छोरा से तऽ कहै रहै पानि एलै, पानि एलै, कहाँ एलै पानि? अरे बाप रे, पानि तऽ अथाह छै। एकटा बात तऽ छै, नहाबै मे बड़ा मजा एतै। लेकिन एकटा बात तऽ छै, हमरा देख लेतै नहाबैत तऽ हमरा नहि देतै नहाबै लए। जल्दी जल्दी नहा लै छियै। हमरा पानि तऽ बड़ा साफ छै, नहाबै मे खूब मजा एतै। ये छोरा घरमे छै नहि, कतऽ छोरा चलि गेलै? हे उजला जे अलखबे छियै केन, इएह छोरा छियै। अरे अरे, अलग छियै रे। अरे, एतऽ पानिमे की करै छी ती रे? आँय, ई बुढ़िया तऽ हमर पीछे पड़ल छै, आब हम की करबै? दादी, की कह रही गए? पानिमे तू कथी घुसलियै रे? दादी, पानि लेकिन बहुत साफ छै, लेकिन नहाबै के मन करै छै हमरा। नहि नहि, पानि बहुत गन्दा छै, ओने नामी। भाग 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 भाग। हे देखी दादी, कते साफ छै पानि, कहाँ छै गन्दा पानि? ई बात के नहि बुझै छी? पानिमे की एलै भैंस के? काल्हि लेलियै ने हम पानि देखै लए। हाँ। तऽ कुत्ता भैंस के जर आब बोल, नहेबी पानिमे? नहि लेबो पानि, अथी पानि मे।